जय मिथिला जय जानकी। मिथिला स्टूडेंट यूनियन दिल्ली प्रदेश इकाई द्वारा दसम स्थापना दिवस के कार्यक्रम भऽ रहल अछि। एहिमे हम जा रहल छी आइ नरडासँ। हमसब पहुँच गेल छी राजेंद्र भवन दिल्ली मिथिला स्टूडेंट यूनियन स्थापना दिवस के उपलक्ष्यमे। हम मतलब अनु भाई से बात केलिए, अनु भाई जी कहलखिन विके आप थोड़ा फिर से स्टार्ट करो के छो, थोड़ा गेटोड़ा तोरे हाथ में छो, और तू करबे हमरा विश्वास छो। हम कहलिए बिल्कुल भाई जी, हम पूरा प्रवासी मैथिल का एकजुट करा में लागि जाए, हमरा चाहे किछो करऽ पड़े। हमरा पापा आबा काल में अखन गाँव पर छथिन, हमरा आबा काल में कहथिन विके ठाकुर पीला सलाम, मैंने कहा पापा प्रणाम और जितना जल्दी हो सका आप जल्दी आइए, अब मैं लड़ूंगा मिथिला मिथिला के लिए, अब मिथिला राज्य हम लोग लेकर रहेंगे। मिथिला मिथिला राज्य के लिए आंदोलन जो हुआ था वो जंतर मंतर पे हुआ था, अब ऐतिहासिक रूप से रामलीला मैदान पे हुआ। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी। जय मिथिला जय जानकी। आज एगो ऐतिहासिक कड़ी में मिथिला स्टूडेंट यूनियन दिल्ली प्रदेश इकाई द्वारा दसम स्थापना दिवस छला, ओहिमे हम और घनश्याम जी अशोकनगरसँ दल्लीपुरासँ आयल छलियै और हम दुनू भाई ओतऽ उपस्थिति अपन दर्ज केलहुँ। और आजुक ऐतिहासिक कड़ीमे तमाम अतिथिगण सब, आदरणीय वरिष्ठजन सब और राष्ट्रीय एवं प्रदेश पदाधिकारीगण सब उपस्थित भेलखिन और बहुत जोर शोरसँ कार्यक्रम भेलै। भोजो भात भऽ रहल छै, लेकिन हम पता नहि खायब, हम लेट भऽ रहल छियै। तऽ घनश्यामो जी कहलखिन कोनो बात नहि, हमहूँ अब नहि खायब, हम जा रहल छी। तऽ घनश्याम जी हमरा साथ छथि, हम पूछऽ चाहब कि आजुक कार्यक्रम केहन रहल दिल्लीके ऐतिहासिक रूपसँ? बहुत सुन्दर रहल और बहुत बढ़िया। हम खासकर मिथिला स्टूडेंट के बहुत बहुत धन्यवाद हम दऽ रहल छियनि जे एते पैघ काज केला। बहुत बहुत शुभकामना और सब टीमके। खासकर हम दिल्ली के प्रदेश अध्यक्ष माननीय कौशल भैया जी के हम सादर प्रणाम और बारम्बार धन्यवाद कहऽ चाहब, कियाकि हुनके कौशल भैया की वजह से ही पूरा कार्यक्रम सफल भेलैया और समस्त कार्यकारिणी के टीम के वजह से। तऽ एतबे कहब। फाइनली अब मिथिलावासी, अब हम अपन प्रवासी मैथिलके रूपसँ हमर गाम इएह भेल। अखन हम बोटेनिकल गार्डन पहुँच गेलहुँ हँ, अब जाइ छी घर पर फटाफट और गाँव सलाहपुर अपन। ठीक छै, तऽ भेँट करै छी अगिला ब्लॉगमे, तब तक लेल जय मिथिला, जय माँ जानकी।